जी हाँ, एक बेर फिर से स्वागत है हमारा चैनल पर। बात मिथिलांचल में मिथिलांचल के बात करी तो एक मिथिलांचल के शुभ समाचार लग अपने सब बीच आयल छी। आ एहि प्रकार के वीडियो विभिन्न प्रकार के मनोरंजन एवं जानकारी के वीडियो लग अबैत रहै छी। ताहिके लेल कहै चाहब कि जँ हमरा चैनल पर नया छी तो हमारा चैनल के सब्सक्राइब कर दिअ। तो चलू बताबी आइ के शुभ समाचार। तो अहाँके बता दी कि जयनगर दरभंगा रेलखंड पर बहुत जल्दी यानी दुर्गा पूजा के बाद रेल के स्पीड बढ़ा देल जायत। तो अहाँ मने मन सोचते हेबै, जरा जानकारी नहीं हैत कि रेल तो चलते चलते में स्पीड बढ़ाबऽ के कोन बात भेलै। तो अहाँके बता दी कि एहिसँ पहिले जहियासँ ई बड़ी लाइन प्रारंभ भेलै तहिएसँ जयनगर से सकरी के बीच मात्र 80 किलोमीटर के रफ्तार से ट्रेन चलै छल। एकर कारण ई कि एहिमे स्लीपर जे होइ छै पत्थल वाला ओकर दूरी अधिक छलै। आ अहाँ देख सकै छियै मशीन जे विगत लगभग 6 महीना से ऊपर से या ओहिसँ अधिक लगभग 1 साल से कहबै कि सकरी से जयनगर के बीच में ई काम करै छल। आ स्लीपर घटाबऽ के काम जेना जेना या बीच में राति में या जखन टाइम मिलै छलै स्लीपर के काम करै छल। आ उस काम समाप्त भऽ गेलै। आ पूर्ण रूप से स्लीपर जे के दूरी घटाबऽ के काम छलै से पूर्ण रूप से समाप्त भऽ कऽ जतऽ जतऽ पत्थर डालऽ के छलै या जे मरम्मत के काम करऽ के छलै ओ समाप्त कऽ देल गेलै। आ दुर्गा पूजा के बाद घोषणा केलक कि दुर्गा पूजा के बाद आब जयनगर से 100 पहले 100 के रफ्तार में बाद में 120 के रफ्तार में गाड़ी चलल जायत। आब स्पीड बढ़ा देल जायत। एहिसँ ई हेतै कि जे जयनगर से चलऽवला यात्री सबके या उन्हरोसँ आबऽवला यात्री सबके आब शीघ्रतासँ पहुँच सकथिन। जे विलम्ब होइ छलै से विलम्ब कम भऽ जेतै। तऽ ई एकटा विशेष जानकारी अपने लऽ कऽ एलियै अपने सभक बीच कि बहुत जल्दी यानी दुर्गा पूजा के बाद जयनगर से सकरी के बीच रेल के स्पीड बढ़ा देल जायत। एहि प्रकार के विभिन्न प्रकार के जानकारी के वीडियो लऽ कऽ हम अबैत रहै छी अपने सभक बीच। साथ ही मनोरंजन के संबंधी वीडियो विविध गतिविधि के वीडियो लऽ कऽ सेहो अबैत रहै छी। तऽ जँ हमरा चैनल पर नया छी तऽ सब्सक्राइब कऽ दिअ या नीक लागल तऽ समाचार के शेयर करू, लाइक करू। अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।